देलकै। 8 बजे भोरे हमरा सबके अपन ओ अपना एम्बुलेंससँ लऽ गेलखिन आ एम्बुलेंससँ लऽ गेलाके बाद की कहै छै, ओतऽ गेलियै तऽ हमरा सूबेदार कहलखिन ओ समान गार्ड सलामी सस्त समान गार्ड शहीदों को सलामी देगा। सलामी सस्त। समान गार्ड विसर्जन। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित भऽ गेल छी दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखण्डके मकरमपुर गाँवमे। बता दी, 12 तारीखके एकटा दुखद समाचार हमरा सबके बीच आयल छल हन जे मकरमपुरके जे एकटा सैनिकमे छलखिन यऽ, border road organisation BRO ग्रीफमे posted छलाह हन श्रीनगरमे, श्री परशुराम चौधरी जी। हुनकर जे छै से ऑन ड्यूटी बर्फबारी, श्रीनगरमे बर्फबारी कतेक होइ छै से सभगोटा बुझिते छियै, ओहिठमा जे छै से ऑन ड्यूटी हुनकर मृत्यु भऽ जाइ छनि। पार्थिव शरीर गाम आबि गेलैए आओर एखन देख रहल छी हमरा सबके बगलमे पूरा प्रशासनके टीम सेहो छथि। एहिठमा ओ राष्ट्रीय सलामी दैके लेल जे छै से एहि जगहपर मे तैयार छथि। आओर एक तरफ जे धर्मके अनुसार अन्तिम जे विदाइ होइ छै, तकर चिताके जतेक भी कारबार होइ छै, से सब ग्रामीण मिलकऽ एहिठमा जे छै से ओकर ओरियान कऽ रहलखिन यऽ। जँ हमसब बात करी तऽ पूरा ग्रामीणके जे छै से आइ आँखि नम छै भेल। एकटा गाँवके बेटा देशके खातिर, देशके रक्षा खातिर लगातार जे सीमापर मे डटि कऽ रहै छथि, आइ हमरा अहाँके बीचमे नहि रहलखिन यऽ। समाचार दुखद जरूर छै, लेकिन गर्वके बात ई छै जे आइ ओ कोनो एम्हर आम्हर नहि, अपना देशके लेल जे छै से अपन वीर गतिके प्राप्त केलाह। सुरेश चौधरी, हम रिटायर आर्मी नायब सूबेदार सुरेश चौधरी हिनकर साढ़ू भेलियनि आओर हम कोर ऑफ सिग्नलसँ छलहुँ हेँ कम्युनिकेशनमे। लेकिन हिनकर योगदानके बारेमे, हमरासँ जेठ छलखिन यऽ ई, हिनकर योगदानके बारेमे हमरा जानकारी अछि जे ई छलखिन यऽ ग्रीफमे, जेकि ग्रीफक काज छै रोडक कंस्ट्रक्शन केनाइ। कोनो लड़ाइ होइ या शान्ति रहै, आर्मी एयरफोर्स आगू केना बढ़तै ताहिके लेल रास्ताके, दुर्गम रास्ताके केना सुगम बनेनाइ, ई मुख्य रूपे हिनकर सभक काज छलनि यऽ। बहुत उत्तम सेवा देलखिन। हिनका यूनिटसँ जहन बात कयल गेल यऽ मृत भेलाके बाद, तऽ सभ हिनकर कार्यक सराहना केलकनि यऽ आ कहलखिन यऽ जे पुरुषोत्तम जी जे कार्य केलथि यऽ एतेक अवस्थामे, ओ सराहनीय छनि। धन्यवाद। आओर चलै छी आओर हिनकर जे परिवार सबके किछु आओर लोकसब छथि, हुनको सब सङ्ग हमसब बातचीत करै छी। चूँकि एकटा परिवारसँ जहन व्यक्ति गुजरै छथिन तऽ ओहि परिवारपर मे की बीतै छै से सबगोटा जानै छी। लेकिन आइ एहिठमा देख रहल छी जे पूरा ग्रामीणसँ लऽ कऽ एक तरफ पुलिस प्रशासन सब सबगोटा जे छै से एहि जगहपर मे आयल छथि। स्वर्गीय परशुराम चौधरी जीके छोट भाय छथि, हिनका सङ्ग हमसब बातचीत करै छी जे मानि लिअ एकटा दूटा भायके बीचमे जे छै से की बातचीत रहै छै। आओर अन्तो तक चूँकि सभटा बात जे छै ने से आदमी कहै छै जे अपना भाय सङ्गे सभ बात शेयर करै छै। की केना छलै अहाँ सङ्गे जे बातचीत होइ छलै, ताहिमे की केना बुझना जाइ छल? बचपनसँ एक साथ रहियै, एक साथ खेललियै, पैघ तक रहलियै, नौकरी तक रहलियै। आब एहिसँ बड़ा पैघ की हेतै? समा भाय भायके तऽ दोस्ती छैहे। हर चीजमे, दुःख सुख सबमे हम तैयार छी। जे हुनकर की काज छलनि या ओ जाहिठमा काज करै छलखिन या मानि लिअ तऽ हुनकर की काज छलनि? हुनकर छलनि हन बोर्ड जे बॉर्डर रोड जे ट्रांसपोर्ट फोर्सके हुनकर काम छलनि। यारे एनी राखू जे रोडके जतेक मने सब हमर तीन सेनाके बीचमे जे बढ़ैके रास्ताके जे बनबै छै, हिनकर ट्रांसपोर्टके काम छलनि। बी आर टी एफ के हुनकर छियनि ओ ड्यूटी। आब ओहिमे जे पोस्टपर जे ओ भेजतै, ओ तऽ ऑफिसरके बात छै। तहन ओ पहिले छलखिन हन नॉर्थ ईस्टमे। ओ 99 ए पी ओमे छलखिन हेँ। आब एतऽ 56मे एलखिन हेँ। आब ओ जम्मू कई सेक्शनमे पड़ै छै, 56मे पड़ै छै या 56मे। एकटा एकटा मोनमे हमरा बात आयल हन जे मानि लिअ की भऽ गेल छलै हन आओर केना ई जे छै से ई भऽ हमरा गेल? सबके खबरके अनुसार भेल जे हुनका कोनो हवा लागि गेलै हँ, इएह हमरा सबके सूचना मिलल। एतऽसँ हम हुनका लड़का सबके भेजलहुँ, एक नहि चारि चारि गेलखिन। ओतऽ देखलाके बाद जे ओठुनका परिस्थिति छलै, ओहि हिसाबसँ ऑफिसर सबसँ मिलकऽ हुनकर जे अगिला कारबार छलै केलखिन। अपना भरि ओ सहयोग केलथि, हुनकर हम बहुत धन्यवाद करै छियनि। साथमे यदि कोनो गलतियो हमरा सबसँ भऽ गेल होइ तऽ हमसब तऽ छोट भाय, ताहि दुआरे आइ जे छै से एक तरफ पूरा गाँव अहाँ सबके सङ्ग छथि, पूरा गाँव की आइ जे मानि लिअ ई घटना भेलैए ताहिपर मे अहाँके सङ्ग पूरा देश छथि जी, पूरा देश छथि। पूरा चूँकि देश छै। ओ कोनो गलत चीज नहि करै छलखिन यऽ, ओ देशके रक्षा खातिर जे छै से मानि लिअ तैयार छलखिन यऽ। एखन श्रद्धांजलि इएह छनि जे पूरा समाज हुनका गम नम आँखोसँ श्रद्धांजलि दऽ रहल छनि। एहिसँ विशेष एकटा सैनिकके की भऽ सकै छै? एहिसँ विशेष किछु नहि भऽ सकै छै जे हुनकर बिल्कुल एकटा सैनिकके लेल ई एकटा सबसँ बड़का जे छै से त्योहारके रूपमे भऽ जाइ छै। एखन हमरा सबके बीच परशुराम जीके, परशुराम चौधरी जी जे जिनकर मृत्यु भेलनि या हुनकर छोट भैयारी बलराम चौधरी जी छलथि आओर हिनका सङ्ग हमसब बातचीत करै छलहुँ आओर हुनकर किछु लड़का सङ्गे सेहो हमसब बातचीत करब। चूँकि ओहिठमा जहन ओ गेलखिन, कहबे केलथि यऽ जे हुनका पठेने छलियनि, ओहिठमा ओ गेलाके बाद हुनका ओहिठमा की केना पता चलनि, प्रयास करै छी हुनको सङ्ग ओ सभटा चीज बातचीत करबाक। एखन हमरा सबके बीच पीताम्बर चौधरी छथि जे शहादत प्राप्त केलथि हन, हुनकर लड़का, हुनका सङ्ग हमसब बातचीत करब जे जहन ई ओहिठमा गेल छलखिन, हिनका सूचना भेटलनि आओर ई ओहि जगह पर मे गेल छलखिन या तऽ ओहिठमा की केना की सब भेलै? जहन अहाँ ओहिठमा गेल रहियै तऽ अहाँके की सब केना मानि लिअ ओहिठमा पता चलल जे की भेल रहै, केना हिनकर मृत्यु भेलनि या ई सब की केना भेल छलै? ओ नहा धोइ कऽ अपन ड्यूटीके लेल तैयार भेलखिन, मन्दिरमे गोर लागै लए गेल छलखिन। ओ गोरे लागैके दरमियान ओ खसि पड़लखिन। खसि पड़लखिन तऽ हुनका डॉक्टरके पास लऽ गेलै। डॉक्टर जे छै से हुनका अपना डॉक्टरके पास, हुनका अपना कैम्पके अपन डॉक्टर रहै, ओहीमे हुनका पोस्टिंगो छलै, कैम्पेमे ओ ड्यूटियो करै छलखिन। ओ जेथिन ओतहि ड्यूटियो करै लए, ओतहि हिनका लऽ गेलै। ओतऽ ओ तुरन्त रेफर कऽ देलकै 92 BH army hospital बड़का, जाहिमे हुनका आई सी यू मे रखलकै। लेकिन ओ आई सी यू हम ताबे पहुँच गेलियै। अगिला दिन पहुँच गेलियै तऽ हमरा मेजर साहब कहलखिन जे आप रात हो गया, आज तो मिलने देगा नहीं, तो आप रात में रहिए और जब आप रात में रहिए और उसके बाद आपको 8 बजे काट दिया जाएगा चलान वहाँ जाने के लिए। तऽ हम रहिए, हमर सार छलै, दुनू आदमीके चलान काटि देलकै। 8 बजे भोरे हमरा सबके अपन ओ अपना एम्बुलेंससँ लऽ गेलखिन आ एम्बुलेंससँ लऽ गेलाके बाद की कहै छै, ओतऽ गेलियै तऽ हमरा सूबेदार कहलखिन, ओ 92 BH के सूबेदार डॉक्टर साहब छलखिन, ओ कहलखिन हमरा भैया के बेटा, इसका स्थिति बहुत खराब है, ये जो है लगता नहीं है बचेगा, फिर भी हम इसको रेफर कर रहे हैं एस के एम हॉस्पिटल। गेलै एस के एम हॉस्पिटलमे, पाँच गो जवानो गेल रहै सङ्गमे। ओ पाँचो जवान मिल कऽ हुनका अथी करवा देलखिन, अथी भऽ गेलै, ओ भर्ती लऽ लेलकै आ भर्ती भऽ कऽ दबाइ चालू भऽ गेलै, लेकिन कोनो सुधार नहि भेलै आओर ओ तेसर दिना ओ दम तोड़ि देलखिन 7:30 बजिकऽ 37 मिनटमे। 7:30 बजिकऽ 37 मिनटमे। तऽ फेर ओहिठमासँ कहिया अहाँ सब एहिठमा एलियै गाँवके लेल? ओतऽसँ फ्लाइट छलै अहाँके श्रीनगर टू दिल्ली आ दिल्लीसँ रहै पटना। पटनामे हमसब उतरलियै 7 बजे। 7 बजे पटनासँ उतरलाके बाद रातिके 12 बजिकऽ 10 मिनट पर पहुँचलियै गाँव मगर काल्हि रातिमे? एम्बुलेंससँ। तकर बाद जे छै से मानि लिअ आगूके प्रक्रिया एहिठमा जे छै- प्रक्रिया भेलै आ ओतुका कर्नल साहेब मेल कऽ देने छलखिन हन डी एम के आओर एस एस पी के आओर हमरा कहलखिन उनका अंतिम संस्कार में पूरा सैल्यूट होना चाहिए और डी एम साहब के फोन केलखिन जे पूरा उनका अंतिम संस्कार में सैल्यूट होना चाहिए। एखन चलू, जँ हमसभ एखन बात करी तऽ आइ कतहु ने कतहु जिम्हर देखै छियै तिम्हर जे छै से जतेक भी आदमी एहि जगह परमे आयल छथिन, सभगोटाके आँखि नम छनि। हम सहयोगीके कहबनि एक बेर कैमराके चारू कात घुमा देता, घुमा कऽ देखा देता जे एतऽ चाहे ओ जे ग्रामीण छथिन, महिला, पुरुष, प्रशासन, सब गोटा एहि जगह पर मे मौजूद छथि। चारू कात जे छै से एकदम पूरा ओ सम्मानके संग सब गोटा जे छै से एहि जगह पर मे हुनकर अंतिम विदाइके लेल जे छै से उपस्थित भेलखिन या एहि जगह पर मौजूद भेलखिन यऽ। आओर ई कतहु ने कतहु जे छै से एकटा देखल जाय अगर तऽ ई एकटा मानि लिअ, चूँकि आइ एक तरफ जे छै से एकटा देशके जवान, देशके बेटा जे छै से शहीद भेलखिन यऽ आओर ई एकटा सीख सेहो भेटै छै जे यदि अहाँ देशके लेल किछु काज करै छी तऽ अहाँके लेल सब गोटा तैयार छथि, सब गोटा अहाँके संग छथि। आओर बहुत आदमी एकटा बात जे बेर बेर हमरा सबके सुनैके लेल भेटैत रहैए जे सैनिकमे गेनाइ सबगोटा कहै छथिन सिर्फ पैसाके लेल नहि, पैसाके लेल नहि जायल जाइ छै सैनिकमे। मान सम्मान, अपना देशके रक्षा खातिर आदमी ओहिमे जाइ छथिन। ओकरा कखनो भी अहाँ नौकरीके तुलना नहि करी, ओ सेवा भेल। बाँकी हमरो सबके जे छै से एखन आब एहिठमा जे छै से सलामी हेतै, परेड सलामी हेतै। प्रशासन सब जे छै से अपन ओ सलामी देथिन, जे हुनकर सबके नियमतः सलामी होइ छै, से सबटा चीज हेतै। हम कोशिश करै छी अहाँके एक एकटा चीज बारीसँ देख बारी बारीसँ देखेबाक, तऽ अहाँ सब बनल रहू आओर चाहब जे वीडियोके अधिकसँ अधिक सब गोटा शेयर कऽ लिअ। सम्मान गार्ड सावधान। में करते हैं, सलामी में आऊँगा। सम्मान गार्ड सलामी शस्त्र। सम्मान गार्ड शहीदों को सलामी देगा। सलामी शस्त्र। Up, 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 up. सम्मान गार्ड सलामी शस्त्र। सम्मान गार्ड बाजू शस्त्र। सम्मान गार्ड बगल शस्त्र। सम्मान गार्ड विसर्जन। पूरा सलामी सब सबटा चीज जे छै से प्रशासनके द्वारा एहिठमा सम्पन्न भऽ गेलैए। आब देख रहल छियै जे पूरा ग्रामीण सब जे अपना समाजके जे रीति रिवाज छै, तद अनुसार जे छै से ओ सब अन्तिम संस्कार कऽ रहलखिन यऽ। आओर अन्तिम संस्कारमे पूरा ग्रामीण जे छै से अहाँके ओहिना पाछू देखाइत हेता, चाहे ओ महिला होथिन या एक तरह पुरुष होथिन, सब गोटा जे छै से एहि जगह पर मे मौजूद छथि। आओर हुनकर अंतिम विदाईमे जे तिरंगा ओढ़ा कऽ चिता पर मे जे छै से हुनका पूरा सम्मान भेलै। आओर सम्मानके साथ आब जे छै से मुखाग्नि देथिन। जे बड़का बेटा छथिन, ओ मुखाग्नि देथिन आओर मुखाग्नि देलाके बाद जे छै से चिताके जरल जेतै, जे सनातन रीति रिवाजके अनुसारसँ जे होइ छै से आब आगूसँ कयल जेतै। तऽ सभगोटासँ चाहब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। एहिके संग जे छै से आब आज्ञा दिअ आओर एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी से यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी से फेसबुक पेजके फॉलो कऽ लिअ, लाइक कऽ लिअ, वीडियोके जे छै से अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। एहिके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।